हेलो। आ छियै घरेमे। ए कतऽ बजेने छलियै से? कतऽ कहने छलियै? कहबै तब ने, हम तऽ भुला गेलियै। ए हम तऽ जाइ छी ओहिठिना, अहाँ नहि रहै छियै तऽ हम घुरि कऽ चलि आबै छी, अहाँके टाइम दै छी। हम तऽ जाइ छी तऽ अहाँ कहाँ आबै छियै तऽ? अपना बैठल जा बकरी के छोड़ देने छै साले, लगे छै रबना खेत बुझ लेलकै नाना के खेत छै, दादा के खेत छियै से। आबे दे ने, मुड़िए मचारि देबो। तोरे कहै छियौ, बकरी हटा ने, सुनबो ने करै छै। हे गे हे हरी, तोरे कहै छियौ, मूंग खेत में जे बकरी छोड़ के आर फोन लए के बैठल छै से लाज नहि होइ छौ? दोसर के खेत में बैठल छै आ आगे के बकरी के छोड़ देने छै, लाज शरम नाम के चीजे नहि छै एको रत्ती। केकरा कहली हेरी गे? हे धम दूसरी ना बकरी के जे खेत में छोड़ के तऽ आर पर बैठल छै से कहीं ससुर के खेत बुझि बैठल छी? हसुआ छीन के मुँहे में ठुसि देबो। हे अखनी झोटा पकड़ा तेन के मार मारबो से कोई बाप काम नहीं देतो। अनकर खेत में बकरी छोड़ देने छै आ की कहै छै उल्टे दादागिरी देखाबै छै, कहै ससुर के खेत छियौ। गे तू हमर बाप के नाम लेबी? देखबी तू अखन तोहर ससुर के नाम लो, तू की करबी? अनकर खेत में बकरियो छोड़ देबी आ तब लड़ाई करबी उल्टे लोग से? हैं कथी बकरी आनना छै, कथी छोड़ देना छै खेत में, कथी बैठल रही, केना लागले अपन खेत में? कहै छै तने से सुनै नहि छै। कथी ले हमर खेत में बकरी छोड़ के तने से तेहन के मार मारबे ने कोई तोरा काम नहीं दे सा। तू देखबी अखनी, देखबी तू तमाशा, हैं देखबी तू अखनी, हैं सा तू देखबी अखनी, देखबी तू तमाशा, हैं देखबी तू अखनी, हैं देखबी तू अखनी तमाशा, देखबी अखनी तेहन के तेहन के मारबो साला कोई काम नहीं देतो। देखबी तू अखनी तमाशा, देखबी अखनी तेहन के मारबो साला कोई काम नहीं देतो। अल्टा दोसर के खेत में बकरिया छोड़ की भेलै? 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 बाप रे बाप, बकरी धर देलकै खेत में, मुंह खेत में गाना सुनै छै की करैत रहे नहि करैत रहे दोसर के अरे खेत में। बाप रे, दुआटा खूनी मुझे लागत है बाबा, केहन नटिन छै दुआटा। ए की भेलै? की भेलै? की होला, हम बैठल चार पर की कहै छै फोन करै छै, उ की समझे ओकरे बकरी छै घर पर। बकरी छोड़ देने छै खेत में चुपचाप बैठना बैठल तऽ हल्ला दै छै, हमरा सुनबे नहि करै बकरी छै, नहि छियै कहबै से कहू तऽ। बाप रे, आबो चुप रहू न। कथी ले चुप रहबो? बकरी छोड़ देना छै अनका खेत में तब उल्टा धमकी दै छै, उल्टे गार पड़ छै। की हमरा बकरी छियै से हमरा घर पर बा? हां कथी लागल लागल भर जकर बकरी रहे तकरा लागल ना, कथी रे तऽ मुंह लागल उठलियै हे से। प्रभु, चुप, आबो चुप, हमरो बुझा दिया ने की भेलै। ए की भेलै? हम एतऽ बैठ के फोन करै छियै, हाँ। ई समझै छै कि एकरे बकरी छै, हमरा अथे से घर पड़ते आबैया। ई कथी कोनो ला? बात भेलै? तऽ जकर बकरी तकरा लागल, कथी रे हमरा से सनक के लागले से? अहाँ के एकरा पूछतियै न। आ पुछलियै तऽ हल्ला ले किया ने सुनलकै? नहि कहलियै रे, पुछलियै जेना हम लागैया तऽ फोन में व्यस्त रहियै तऽ हम की सुनबै? तऽ ओकरा कथी ले हमरा मुंह मुंह लगना रे? कथी जकरा घर पर तकरा ने ओकरा बकरी ओकरा से लागलै। ओकरा से जेबै झगड़ा करे तऽ नहि पड़त अहाँके? झगड़ा के तऽ ओहिना लागतै। बाप रे बाप, केहन नटिन छै। हमरो बाप रे, एहिना खूनी मुदा लगतै, लगैत हमहूँ हमरा, एहिना हे देबै। भगवान। नहि तब झगड़ा नहि करी, करी आरती उतारबै। हम लिअ लिअ, पूजा चुप चुप, करबै। आबो छोड़ू छोड़ू, लिअ छोड़ू, चुप चुप, शांत रहू शांत रहू, ओकर बकरी नहि छियै। बकरी नहि बाप रे, छियै। पहिले बुझऽ पड़ै छै ने कि ओहिना आबै छै लड़ जाइ छियै। कहना चाही ने हमर बकरी नहि छियै, जकर रहियै तकर गाना तऽ हमरा कोन जरूरी रहै अहाँके गारि पढ़े के? हमही जे रहू तब अहाँके छोड़ि देलू, नहि तऽ दोसर कोइ रहतियै तऽ आँखि निकालि लेतू। बुझना सुझना लोकके अनसन गारि नहि पड़ू। लिअ भए गेलै, शांत रहू, हे शांत रहू, खुशिया गप खातिर एना लड़ाइ झगड़ा नहि करू। बाप रे, बुझऽ ने सुझल आइ छै आबके जुति जाइ छै सड़ा पड़ा नहि भैंसा नहि। एकेठाम रहैवला छियै आब, दू बहिनने नहि सखी बहिना लगा लिअ। अहूँ 420 छै, इहो 440 छै, आ सखी बहिना लगा लेबै ने तऽ एहि दिनसँ झगड़ा लड़ाइ नहि हैत। लिअ मिला लिअ हाथ, हे हे छोड़ि दियौ, हम आब गलती भए गेलै एकरासँ की। हे लिअ जाउ, लिअ चलू चलू चलू। बाप रे बाप, खूनी मुदा लगा देलकै, हे भगवान। एक्शन। अखन हँसुआ छिनबै। हाँ, जे जे करना छै करना बहुत कुछ ल। कहै छै तने से सुनै नहि छै। कथी ले हमर खेत में बकरी छोड़ के तने से साले तेहन के मार मारबे ने कोई तोरा काम नहीं देतो साले, छोड़ी ना तो हैं? सा तू देखबी अखनी।